प्रणाम करै छी सब गोटेके। मीनू मैगजीनमे स्वागत अइ। आइ हम अहाँ सबके पाँचम दिनके कथा सुनाबऽ जा रहल छी। काल्हि जे कथा सुनेलहुँ पृथ्वीके जोरन पड़ल चारिम दिनके कथामे, आइ ओहिसँ आगाँके कथा सुनायब। पृथ्वीके भार जे उठेलखिन कछुआ आ शेषनाग, से कथा सुनायब आइ पाँचम दिनमे। पबनैतिन सब कथा सुनऽसँ पहिले 3 बेर बीनी सुनि लेब। बीनी अहाँ सबके हमर दोसर वीडियोमे भेट जायत। दोहा अहाँ सब सेहो सुनि लेब पात लिखऽ कालमे। तकर बाद अहाँ सब कथा पाछू सुनब। कथा सुनला बाद जखन अहाँ सब दीप मिझाबऽ लागब, पूजा परसँ जखन उठऽ लागब, तखन दीप दीप हरावला जे बीनी होइए से बीनी 3 बेर पढ़ि कऽ तखन दीप मिझा लेब, तहने अहाँ सब पूजा परसँ उठब। बिना दीप मिझेने पूजा परसँ नहि उठब। तऽ आब चलू कथा सुनाबै छी। पाँचम दिनमे जे कथा हैत से कथा सुना रहल छी। अहाँ सब कथा सुनू। आब काल्हि हम सुनेने रही अहाँ सबके पृथ्वीमे जोरन पड़ल से, आइ ओकर आगाँ सुनाबै छी जे की सब भेल से। तऽ आब सुनू अहाँ सब। पृथ्वीके जन्म लेल जोरन पड़ल। जोरन जे देलखिन तऽ जेना दूधमे जोरन देला बाद नीकसँ जे नहि जनमै छै तऽ दलदल अधजोरी रहि जाइ छै, अधजोरी भऽ जाइ छै, तहिना पृथ्वी दलदल भऽ गेल। आब नहि पानिए रहला आ नहि माटिए रहला। दलदल भऽ गेल। अखनो कतौ कतौ धरती एहने दलदल रहैए। देखते हेबै जे ओहिमे लोक पएर दैए तऽ धँसऽ लगै छै। जेना अखनो जहंगरानाथ महादेव लग एहने धरती अइ। एखनो लोक बाबाधाम जाइ छथिन जहंगरानाथ महादेवके दर्शन करऽ तऽ ओतऽ लगैत रहै छै जे धँसि जायब। ओहूठाम माटि दलदल रहै छै। तऽ आब देवता सब देखलखिन जे ई तऽ नहि पानिए रहला नहि माटिए रहला। तहन फेर देवता सब ब्रह्मा विष्णु महेश तीनू विचार कयलथि जे ई आब तहने स्थिर हैत जे एकर भार केओ उठा लेता। पृथ्वीके भार उठाबऽ लेल सबके बजाउ। फेर सबके बजायल गेलनि। शेषनागके, कछुआके। कछुआ कहलखिन जे हम नहि भार लेब तऽ नाग कहलखिन जे हम नहि भार लेब। ई पृथ्वीके भार हम नहि लेब तऽ हम नहि लेब। तहन पुछलखिन जे किए नहि भार लेब अहाँ सब? तऽ कहलखिन जे हम सब एहि दुआरे भार नहि लेब जे पृथ्वीके जन्मके बाद 84 लाख योनिके जन्म सेहो हैत एहि पृथ्वीपर। ओ सब पृथ्वीपर रहऽ लगता, हुनको सबके भार हमरा सबके सहऽ पड़त। ताहिपर देवता सब कहलखिन जे अहाँ एकर कनिको चिन्ता नहि करू। अहाँके कोनो जीव आ कोनो प्राणीके भार नहि सहऽ पड़त। एहि दुआरे जे हाथी जेनाकि बड्ड भारी जीव रहैए, लेकिन ओ एते स्थिरसँ चलता, एते स्थिरसँ पएर थप थप रखता, तऽ ओ भार हाथीके अपने ऊपर रहि जायत। तहिना घोड़ा जोरसँ दौड़ैए, ओ एते एतेटा टाप हाँकत, एते जोरसँ दौड़त जे ओहो भार ऊपरे रहि जायत। अहाँ बुझबो नहि करबै, ओकरो भार नहि बुझबै। अहिना अहाँके कोनो जीवके भार नहि सहऽ पड़त। सब अपन भार अपने उठेता। समस्त जीव अपन भार अपने सहता। अहाँके ऊपर कोनो प्राणीके कोनो जीवके भार नहि आयत अहाँके ऊपर। तहन फेर कछुआ कहलखिन, ओ समस्त जीव सब जे पाप करता सेहो भार तऽ हमरे सहऽ पड़त। पृथ्वी पर बड़ पाप हैत, सबके भागीदार हम भऽ जायब, ताहि लेल ई भार हम नहि सहि सकै छी। तहन देवता सब फेर कहलखिन, से एकरो चिन्ता अहाँ कनिको नहि करू, अहाँके कोनो पाप नहि लागत, हम अहाँके कोनो पापके भागीदार नहि होबऽ देब। जे प्राणी पृथ्वी पर जेहन कर्म करता ओहिके भागीदार ओ स्वयं हेता। जे जेहन कर्म करता हुनका ओहन फल हुनका अपने भोगऽ पड़तनि। जेनाकि मनुखे यदि पैखाना करता तऽ ओ उठि कऽ उनटि कऽ पाछू तकबे करता आओर जखने ओ तकता तऽ ओ पाप हुनका अपने लगतनि। पेशाब करता तऽ थूक फेक देता तऽ ओहो पाप हुनका सबके अपने लगतनि। तहन फेर कछुआ कहलखिन जे गाछ वृक्ष लागत धरतीपर गाछ रोपत तऽ ओकर जड़ि भीतर जायत धरतीमे तऽ हमरा सबके गरऽ लागत। फेर देवता सब कहलखिन अहाँ ओकरो चिन्ता नहि करू जे गाछ जे जड़ि बेसी भीतर नहि जायत गाछो जे रोपायत तऽ ओकर जे जड़ि जे होइ छै से बेसी भीतर नहि जायत ऊपरे रहि जायत तैँ देखैत हेबै जे गाछके जड़ि सिरा सब ऊपरे ऊपरे माटिमे देखाइत रहैए पसरि जाइए ओ बेसी भीतर नहि जाइए आ एतबे नहि गाछपरसँ जे पात खसत सेहो ऊपरे रहि जायत ओहो भीतर नहि जायत फल फूल जे फड़त गाछपर ओ मनुखसँ पहिले चिड़ै चुनमुन खा कऽ गाछपर जखने फल फूल फड़ैए पकैए तऽ पहिने चिड़ैए चुनमुन देखैए आ चिड़ैए चुनमुन खाइए तऽ ओहो पाप ओकरा अपने लगतै आ जखने कोनो घोर पाप हैत धरतीपर पाप बड्ड बढ़ि जायत तऽ अहाँ सब अपन देह डोला लेब अहाँ सबके ऊपरसँ पाप उतरि जायत जतयके पाप रहतै ओतहि पाप चलि जायत तऽ अखनो ताहि दुआरे धरतीपर भूकम्प होइए अखनो जे धरतीपर जे भूकम्प होइए से वएह कछुआ आ शेषनाग जे अपन देह डोला लैए ताहि लेल ई भूकम्प होइए वएह भूकम्प अखनो तक होइए जखन ई सब बात देवता सब जखन समझेलखिन कछुआके आ नागके तखन जा कऽ कछुआ आ शेषा नाग तैयार भेलथि पृथ्वीके भार लेबऽ लेल ओ सब पृथ्वीके भार लेलथि तखन पृथ्वी स्थिर भेल तहन जा कऽ से पृथ्वीके रचना भेल ताहूमे पृथ्वीपर कहलखिन जे चारि हिस्समे एक हिस्समे खाली पृथ्वीपर माटि रहत तीन हिस्समे जले रहत तैँ पृथ्वीपर एक हिस्समे खाली माटि अइ तीन हिस्समे जले जल अइ एखनो तऽ आइ कछुआ आ शेषनाग पृथ्वीके भार उठौला से कथा हम कहि कऽ सुनेलहुँ हेँ अहाँ सबके आब एहिके आगू पृथ्वीपर की सब हैत मनुखके जन्म हैत सब प्राणीके जन्म हैत 84 लाख योनिके जन्म हैत से सब कथा आब हम फेर काल्हि सुनायब आइ पाँचम दिनमे हम अहाँके पृथ्वीके भार कछुआ आ नाग जे उठेलखिन से कथा कहि कऽ सुनेलहुँ हेँ आइके कथा हम एतहि समाप्त करै छी पाँचम दिनके एहिसँ आगूके कथा काल्हि हम फेर छठम दिनके कथामे सुनायब एहिसँ आगूके कथा अहाँसभ काल्हि फेर छठम दिनके कथामे सुनब कथा अहाँसभ पूरा सुनब जरूर नीक लागत तऽ आइ हम आब अहाँ सभसँ विदा लऽ रहल छी एहिसँ आगूके कथा लऽ कऽ हम काल्हि फेर अहाँ सभ लेल हाजिर हैब अहाँ सभ कथा जँ नीक लागए तऽ लाइक करनाइ नहि बिसरब लाइक शेयर सब्सक्राइब कऽ देबै धन्यवाद।